ये दीप ले जाइए, हाये, ये दिवाली के दीप सब ले जाए है, दीप ले जाइए दीप। गे दैया, गे दैया, गे गांव में कोई नहीं पा जाय छै। ये दीप ले जाइए। दीपावली। हाँ। रुकू रुकू। आबू ना मालिक, दीप लेतन, लेथिन ना। हाँ, दीप तऽ लै की है, केना दै छियै? मालिक, 10 रुपया के चारि गो दै छियै। चारि गो दै छियै? हाँ। अरे, 10 रुपैआ के तऽ 10 गो मिलै छै, 1 रुपए दीप मिलै छै, अहाँ कहै छियै 10 रुपैआ मे नहि नहि चारि नहि गो दै मालिक छियै। नहि बुझै छथिन। एक तऽ माटि नहि मिल रहल छै। माटिओ जे छै चिकनी माटिके, नीक माटिके बनै छै ने, तऽ एक तऽ माटि नहि मिल रहल छै आ बड्ड मेहनत लागै छै। की कहै छथिन मालिक, बड्ड मेहनत, बाले बच्चे हमसब लटकल रहै छी बनाबैमे, नहि हेतन। नहि नहि, दऽ दियौ। हाँ बाबू। अरे, कथी खरीद बिक्री कऽ रहल है? अरे, दीप खरीद रहल छियै। आय? दीप खरीद रहल छियै। दीप देख नहि रहल छियै? दीप बेचे लेलखिन हन, उएह दीप खरीद रहल है? हाँ। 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 केना दै छियै दीप बाली? ओना तऽ हम 3 रुपए बेचलियै हन आ हिनका 10 रुपए के चारि गो दऽ दै छियनि, 2.5 रुपैए। 10 रुपए के चारि गो? हाँ। हाय, बता छी अहाँ, ये बता छी आय। केहन बात कहै छथिन? पर साल जे है 10 रुपया के जे एक दर्जन दै छलै, बुझलियै कि नहि? बुढ़वा नहि बुझै छथिन। एक तऽ माटि नहि मिल रहल छै आ बनाबैमे ततेक नहि मेहनत लागै छै, ततेक नहि मेहनत लागै छै। दिन राति हमसब बाले बच्चे रहै छी लटकल एहीमे। उएह तऽ हम कहि रहल छियै जे 1 रुपएमे दऽ दियौ। नहि नहि, एक रुपैआ में नहीं है। वएह हिसाब रहा दियौ ने, 1 रुपये पीस। नहीं। ठीके नहीं। है। नहीं नहीं, ज्यादा से ज्यादा हम हिनका सबके लिए 2 रुपये लगा देबै। चारि गो दै छै 10 रुपया के तऽ हम 20 गो देबै। वएह 1 रुपए के हिसाब से दऽ दियौ। जे रेट है ते रेट के यहाँ खराब नहीं करियो। रेट के हम खराब नहीं करै छियै। अगर हेतै, ओहो पैते तऽ हम किया नहि दऽ दैतियनि हिनका? नहि नहि, सब तऽ 25 गो दियौ आ 25 गो रुपया लू। नहीं नहीं। बउआ, 50 गो कम से कम देथिन। 25 गो गिनती कर। नहीं। एक नहीं। रुपया के हिसाब कहलियै से ने। 25 गो रुपया धरा। कम से कम 50 गो देथिन, 50 गो अरे, देथिन। 1 रुपए दऽ दियौ ने। 1 रुपया हम अरे, नहि बात देब। अहाँ मानबै कि नहि मानबै? बड्ड मेहनत लागै छै। आय? बुझलखिन? अरे, सब चीज में मेहनत लागै छै। ए, की छोड़, करथिन? छोड़। हमरा ए, सबके साल भर के नहि कमाई। लेबो तऽ? हटाओ हटाओ, नहीं लिए के है। हाँ, एना कहथिन ना कि बड़ा नहीं लेबै। छिड़िया रहल छी। हाँ, ए, तऽ एना हाँ। कहथिन ना कि नहीं लेब। कथी तू आज जे डिबरी के फेरी में पड़ल छै? की बाजार करियै? जो आ लत्ती वाला जे लली है। फुकफुकिया बॉल सब जे रंग के जे बॉल। हाँ, जे रिमोट टिपलक आ सब रंग के बरैत रहल। से वाला लली है। हाँ। आ ढिबरी सब के फेरी में नहीं पड़। बाप रे बुझला? बा। हाँ। ओहिमे लड़ी हजारों रुपया लगतै तऽ तू ला लगा देबै। ठीक छै, हजार ठीक। रुपया, 1000 रुपया, 2000 रुपया, 5000 रुपया खर्चा करला हिनका पैसा छन आ 50 रुपया में 25 गो दै छलनि तैला पैसे नहीं छन। एहन आइ- एहन आदमी के कहै अहाँके छै। मोन से चलतै आइ? कथी ला नहि? एहि ला पैसा जाउ, नहि जाउ, निकललखिन हन आ जाउ। ओहि लागी कहाँ पैसा रहै छै। बड़का पैसा वाला भऽ गेलै हन। ये ये दिवाली के दीप ले जाबिए। देखी तक के दैया के, दैया के, कोई नहीं बाजै छै। हैया लिया ना दिया सब। भोर से सुति के उठेला कई गांव घूम गेलै आ कोई केकरो बुझाइ छै जेना कि लेतै कि नहि। ये लेबै काकी? कथी है दाइ? आ हैया देखियौ ना, दिवाली के बेचै छियै, बुझलियै ना? दीप है? हाँ। अच्छे। दीप है, कहिए डिबिया जे होइ छै, ढिबरी। से बेचै छी। सब छलै अथी दीप जले वाला छोटका छोटका। सब ओनहिए बिक गेलै नोनिया टोला में। आई बचलै या त डिबिया के बचि गेलै त कहलियै इहो बेचिए लै छी त घर जाय। कते बेचै छियै? एकरा हम बेचै छी हे, 10 रुपया के चारि गो दै छी। 2.5 रुपये? हाँ, 2.5 रुपये ओना। हाँ, 2.5 रुपये दै छियै। लियौ ने, ओना एगो जे लेबै तऽ 3 रुपये 4 रुपये पड़त। हँ हँ तऽ लियौ ने, लेबै? हँ, लेबै हम। दिअ 10 गो। 10 गो लेब? हाँ। गे माय, गे माय, एते बड़का अंगना घर है तमे 10 गो जराबै? सब बेटी पुतहु आर है भिन्न भिन्न, तऽ ओहो सब लेतै। ओ सब अलग अलग भऽ गेलै ने? हँ। ठीके कहै छी। आब केकरो में केकरो बनाय थोड़ी ने होइ छै। हँ, अलग अलग। बियाह शादी भेल। ओ सब लेतै ने। बियाह शादी होइ छै, सब अलग अलग भऽ जाइ छै। भऽ जाइ छै। एहने हमहूँ अलग भऽ गेल छी सासु से। कहू काकी, ये बुढ़िया कोनो बेच कऽ जाइ छला, अपने पैसा रखै छला। आब जे कीनब बेचब बेसाब जे कुछ करत अपना ना पैसा होय। हयाली ना। अपन बिजनेस करत तऽ अपने अपने ने ना पाइ छी, जे पाइ होय सब हमरा अपने हाथ में रहैया। कै गो लेबै? 10 गो दऽ दू ने। 10 गो लेबै? हँ। हैया देखिए, छह गो भेलै। अहाँ सब तऽ घर दुआर के नीप पोति लेली आ हमरा तऽ एहनते है सब पड़ल। की करबै आब? दिवाली दिना होतै तऽ झाड़बै पोतबै। अकेले छी अहाँ? अकेले छियै आ भोरे सुति कऽ उठै छियै आ चलि अबै छियै बेचे ला। कुत्तो पोसने छियै? हँ, कुत्तो पोसने छी। ओही से बोलैया, जाने देखै होतै ने अनजान आदमी के। हँ। हैया। 10 गो या 10 गो। हाँ, धऽ दी। दियौ। कए गो पाइ भेल दाइ? ए, 20 गो रुपैआ भेल। 20 गो? हाँ हाँ, कहलियै ने जे हाँ। 10 रुपया के 4 गो। अच्छा, दै छी पैसा। ये दीप बालिए। देखी देखी, हाँ या ना। ये अहाँ एन्ने चलि एलियै, हमरा आंगना में नहीं रुकलियै। नहीं, हमरा बुझल छल कहाँ कोई बोलला, हम तऽ एलियै ओहि दने। हमर बोहनी बड़ नीक है, ताहि सब बिक जायत। भगवान करे। कहलू केना दै छियै? आलू आलू। अच्छा ठीक, खुला दै छी। 10 रुपया के 4 गो दै छियै, लेबै? 10 रुपया के 4 गो? हाँ। दऽ दियौ, दऽ दियौ तऽ। कै गो लेबै? दऽ दियौ, 20 गो दऽ दियौ। सब हम 30 गो लऽ नहि लियौ, अगोरा पछोरा गोआ तोआ जो एहन टेंशन में दीपावली में दीप जरै छै ना। ये हमरा दिअ ना, हमरा 20 गो दिअ ना, 20 गो हमरा चाही। आइए। की भेल? अहाँ दू दू गो चश्मा किया लगेले छियै? अरे बा, ई दू दू गो चश्मा लगेने छै एहि दुआरे अहाँके पता है? हाँ? कथी? ई भेलै चश्मा से नीचा जे ताकै छियै तऽ ऐसे देखै छियै। ओ। आ सामने जे ताकलू डायरेक्टे तऽ ऐसे देखलू। मतलब एगो दूरबीन भेलै दूर के देखै छै। हाँ, हाँ। आ एगो लग के देखै छै। हाँ। होइ छै, होइ छै, केकरो आँखि खराब भऽ जाइ छै ना तऽ आब डॉक्टर सब बड़ तेज भऽ गेलै, दू रंग के चश्मा दऽ दै छै ने। आ दिअ, अच्छा, दिअ। 20 गो लेबै ना? हाँ। पैसा निकालू। अरे पाइ ला चिंता अहाँ किया कर छी? अरे उधारियो लेबै तऽ एक ने एक दिन अहाँके दैये पड़त। नहीं, नहीं, हाँ? एना नहीं करू, लक्ष्मी सन के दिन में ने उधार ले ने उधार दी। ना एगो बात कहलू, एगो हाँ। बात कहलू, पैसा तऽ अखनते देबै हम। हाँ। देखिए हम गिने के भुलाइयो गेलै, 2 गो 4 गो 6 गो 8 गो 10 गो 12 गो भऽ गेलै, 14 गो भऽ गेलै। खाली अब इतना ही बचलै तऽ जाइ छी। काकी अहाँ लेलियै? हम लेलखिन यौ। बहनी कऽ देलियै हँ। देखियौ। हिनकर बहनी बड़ नीक। ये ये एनाहिते मुँह बाप ने रहतै। नहीं नहीं, हाँ या दै छी। एहि पर का ढक्कन दियौ। ढक्कन दै छी ना। हाँ। ढक्कन दियौ, पूरा पूरा के देब। ढक्कन मिला मिला के दियौ। जे ढक्कन में भूर रहे उएह वाला देब। अच्छा एहिमे सब जे मिला मिला, हाँ, सब एक के रंग सब पर बैठ जाइ सब में भूर हेतै ना। सब में भूर। देखियौ देखियौ सब पर रहै छै कि हमरा सबके तऽ एतबे काजे है, की कहै छियै, सुति कऽ उठली काकी एही में लागल रहली। हाँ, बाल बच्चा सब यही में लागल रहली। आइये। हाँ। अहाँके सएह नहि आबै है एखन बेचै लए की? हमर साय दूसरा जगह गेलियै बेची, हमे नहीं एलियै बेची। साय है के हमर से हम हमर बड़का बेटा बड़की बेटी। देखियौ दीपावली सन के दिन में आ छठे सन के दिन में हमरा सबके कनि बिक्री बट्टा चल। हाँ, दूगो पाइ होइ है एहि सब में। हाँ, तऽ ताहि दुआरे सब प्राणी रहै छै यही में लागल। आ जमबै फेर राति कऽ तऽ फेर सानबै नीक जकाँ मट्टी के, तऽ 2 घंटा ओहिके बनबै, फेर भोरे कऽ बनबै। हाँ। बढ़िआँ करै ओ छी। सब दिन अहाँ सब बनबै छियै ना? हाँ, सब दिन बड्ड मेहनत लगै छै। आइयो, मेहनत लगै तऽ नहि छठियो के कोसिया कुरबार सब अहें दऽ देबै? सब हमही लऽ कऽ आयब। पहिले तऽ हमर सासु लऽ कऽ आयल छलै, ताकि हमर सासु आयत तऽ कोइ नहि लेब हमरा सासु। नहि, हम अहाँ पकड़ब। हाँ। हाँ, हमर घर बेटी आर के बियाह करबै ना। हाँ। तऽ साया साड़ी ब्लाउज आर देब, सब चीज देब। चल चल बेटी, ठीके भगवान तऽ। करे अहाँके बेटी अपना के सब नीक अकरे घर राखू। मिले। हाँ। हाँ। कोनो चीज में एकरा कहि देबै। हाँ, हाँ, बौआ, जरूरे। जेनाकि बियाह शादी में बर्तन बासन के काम होई कन, हाँ, तऽ माटि के, अहाँके पकड़ब। तऽ अकरे हाँ, कहबै हाँ। दऽ जेतै अपन। जखनी जे चीज पड़त ना जरूरत हमरा कहब, हम दऽ देब। ठीक छै ना? ठीक। हाँ। कै गो रुपया भेल पहिले हम हिसाब करी। ए, 10 रुपया के देखियौ, 10 रुपया के देले 4 गो आ 10 रुपया के 4 गो, 10 रुपया के 4 गो, 10 रुपया के 4 गो, तऽ कते भेलै? 8 गो भेलै। हाँ, तऽ 20 रुपया, 20 रुपया के 8 गो। 20 रुपया के 8 गो भेलै। हाँ, हाँ। 10 रुपया के 4 गो देलियै ना? हाँ। आ 10 रुपया के 4 गो, तऽ 20 रुपया के 8 गो। तऽ 10 रुपया के देलियै 4 गो, 10 रुपया के 4 गो, 2 गो 2 गो 8 गो भऽ गेलै, आ 2 गो 2 गो 16 गो भऽ गेलै, तऽ 20 गो रुपया भऽ गेलै। आ ई वाला चलि एलै फेनो 4 गो। हाँ, तऽ भऽ गेलै, कते भऽ गेलै? 50 गो रुपया ने, 50 गो रुपया भेलै। 50 गो। हाँ। जाइ छै कनि। अहाँ लिअ, खुला है? ये ढपला 100 रुपया है। लऽ लू ना। खुला तऽ नहि है। तऽ लाउ, लाउ ने, राखै छी हम। एनी आउ। आबै छी साँझ में तऽ दऽ देब। सुन ना, हम अबै छी टोला पर बेचने, तऽ हम अहाँके खुला कऽ दोकान अहाँ में कतऽ से हम बौआयब? लाउ ने, लाउ ने, लाउ ने। हम अपने हम खुला करा के पहुँचा देब। नहीं जे सुन ना, ई रहै दू चाची के माने, चल हमरा साथे खुला करवा दे। चल। अहाँ के साथे हम कतऽ कतऽ बौआबियै? दाइ हे हे हम पुतोहु। लिउ ना ये, लिउ ना, देखी तऽ गेदैया गेदैया, हम ये फेरा के केला लऽ जेबै। आओ ना। अतऽ से खरीद ना। लऽ लिअ ना भौजी, लऽ लिअ ना। चाची लेतै अथी। देखियौ, लऽ लेबै तऽ हमरा तहन बौआहू के नहि पड़तै। या लऽ लिअ, हमरो खुला भऽ जेतै, हमरो दऽ देब। हाँ। दस 15 गो दऽ दियौ हमरा पुतोहु। दऽ दै छै 20 गो दऽ दै छै, भइए जेतै। दऽ दियौ। ई हमर भेलै नहि आयल? हँ, हमर बौआ गिनल है। अच्छा। आइए एगो बौआ आयल छलै हन कऽ आली 20 गो अहाँके भऽ कोइ नहि। 20 गो अहाँके भऽ, सुन ना, अहाँ जे 50 गो रुपैआ जे भेल से 50 गो रुपैआ हिनका दऽ देबै, अहाँ हिनका हुनका से दऽ देबै। 50 रुपैआ लऽ लेब की? हे, हम ने, हम दोसर के भाग जाओ, अहाँ हमरा दिअ, हम नहि लेब, हम दोसर। देखिए तऽ ये केना करै छै ये। नहीं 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 नहीं, अहाँ हमरा दिअ। अहाँ पाइ लऽ लेब ने। पैसे भेलै ना, दऽ दे। नहीं ये नहीं, हम नहीं जाब झगड़ा करे ला। ये झगड़ा किया करतै? ई लेलखिन हन तऽ उ पैसा दऽ देतन अहाँके। ना ना ना, चलू चलू दुकान पर, हम लऽ लेब लियौ अपने। ना, जे हम दऽ अहे दऽ देबै। लो लाब लू ना, हमरा से नंबर लिया रख लिया, नंबर यहाँ है। हाँ, लो ली। लाब अपन लू। अपन जब दऽ भाग देबै जेतै 50 की? टका दऽ ठीक है। देबै। ठीक। ठीक, अहाँ आयल, अब तऽ सबके नाप ले जोकली है, आयल, आब जाइ छी। कमी नहीं ना। देखलियै दाइ, हम के तऽ बोहनी कऽ देलहुँ तऽ सब। ठीके कहलियै ये चाची, अहाँ तऽ लक्ष्मीनिया छी। 50 रुपया एकरा देबै ना? हाँ, हाँ, हुनका दऽ दऽ देब। देबै। ठीक। ठीक, जाइ छी तऽ। की कोनो जे काम काज हो तऽ हमरा कहब, ठीक ना? अहाँ सब एक बेरा कहि दो, हम घर पैस के अहाँके बर्तन भाड़ा सब पहुँचा। ठीक यऽ, तऽ जाइ छी। हे, घैला निनिये आब छठि में। एकदम छठि में देखी तक दैया हाँ। के दैया। चार गो घर है, चार गो घैला होते, चार गो कोसिया कुरबार होते। हाँ, सब हाँ। चीज होते, हाथी होते। रे काकी, हाँ। नहा खाय जे कहै छै तही दिना हम ला कऽ पहुँचा देब, खरना से एक दिन पहिले। हाँ, ओकरी फूलता है घैला। हाँ, जा। ओकरी ठीक। फूलतै। ठीक, हम जाइ छी। देख लेलियै अहाँ सब, पूरा गाँव में बौअलियै यऽ आ पूरा देखै छियै कोठा मारी वाला सबके, आ कोइ नहि लेलकै हन। आ देखियौ, टुटले मरैया मेलियै, लेकिन हिन सब जानै छथिन कि मट्टीके चीज से पूजा पाठ कते शुद्ध होइ छै। जे पहचानै छै से सब ने लै छै। लोक कहै छै कि लत्ती फत्ती तऽ हेन टेन 10 रङ्गके लाइट आर ओ अबै छै आ जाइ छै, लेकिन माटिके बर्तनके परतर करतै? ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अहूँ सब कोशिश करब कि दिया जे छै माटिके बर्तनमे जलायब, एहिसँ शुद्ध होइ छै। अरे रे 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 रे, केहन लागल हमर कॉमेडी वीडियो? अगर नीक लागत है तऽ हमर चैनल छै Maithili drama company YouTube channel, तेकरा सब्सक्राइब करबे टा करब, और ओतबे नहीं लाइक शेयर तऽ कइए देबै। अगर अहाँ के दिमाग में कोनो तरह के थीम है तऽ कमेंट में जरूर एकरा लिखब।